प्रणाम, हम छी मोनालिसा। आइ हम बनाबै जा रहल छी तीसीके झोल। तऽ बहुत ही फायदा करै छै तीसी। देखू तीसी जकरा कि फ्लैक्स सीड्स कहै छै इंग्लिशमे, आलस भी कहै छै। एक कटोरी लेने छी तीसी। तऽ पहिले एकरा हम हल्का भूजि लेबै। देखू कढ़ाही गरम भऽ गेल छै, तऽ एहिमे हम राखि देबै तीसी। और एकरा हम तेजे आँच पर भूजि रहल छी। जल्दिए ई भुजा जाइ छै। देखू ज्यादा एकरा नहि भुजैके छै, कनिक सन हल्का एकर रंग चेंज भऽ जेतै तब हमसब एकरा गैसके ऑफ कऽ देबै। तैयार भऽ गेल छै, तऽ हम गैसके बंद कऽ देबै, ऑफ कऽ देबै गैसके। और एकरा कनिक देर ठंडा कऽ के ओकर बाद हमसब मिक्सीमे पीस लेबै। ई हम मिक्सीमे राखि देलियै जारमे। और ई हम लेने छी लाल मिर्ची, बहुत तीखा मिर्च है। तऽ ई हम एकरा हम कढ़ाहीमे, उहे कढ़ाहीमे तीसी निकाललाके बाद पका लेलियै। तऽ ई हम डंटा तोड़िके मिर्चीके ई एहिमे राखि देबै। ई 6-7 गो मिरचाइ हम रखलियै। ई तेजा मिर्ची बहुत तीखा होइ छै, चलते अहाँ अपना स्वादसँ लऽ सकै छी। और ई हम राखि देबै एहिमे नमक। तऽ ई नमक हम ई जे सूखा हम चटनी खयबै ओहिके अन्दाजसँ राखि रहल छी। तीसीके झोलके लागि हम ऐड करबै बादमे। अब एकरा हम राखिके पीस लेबै। एके बेर हम नहि चलेबै लगातार। देखू तैयार छै। चलू आब झोलके लेल शुरू करै छी। कढ़ाई गरम भऽ गेल छै, तऽ एहिमे हम राखि देबै तेल, सरसोके तेल। तेलमे राखि देबै हम आधा छोटा चम्मच जीरा और 2-3 टा पत्रक और एकटा मिरचाइ। कैलाकि हम तीसीमे पहिले ही मिर्ची पीसने छी तऽ बहुत तीखा भऽ जेतै। कनि सन पाके देबै। एहिमे हम राखि देबै प्याज। प्याजके हम भूजि लै छी। ई देखू प्याजके हल्का रंग चेंज भऽ गेलै, बेसी लाल नहि करबै अभी हम। एहिमे हम ई राखि देबै कच्चा आम। एकटा छोटे साइजके आम लेलियै और एकरा काटि लेने छी। अगर आम नहि छै, आमके सीजन नहि रहै छै, तऽ ओहि टाइममे हमसब आमके अचार ले सकै छी। तब कनी देर आमके ई प्याजके भूजि लै छी हम। तब तक अहाँके देखा दै छी हम तीसीके घोलिके। ई हम ले लेने छी पीसल तीसी। ई चम्मचसँ हम 5 चम्मच रखलियै। तऽ अहाँ सब अपने अन्दाजसँ बनेबै, कतेक चाही ओहि हिसाबसँ। एहिमे हम ई देबै कनिक सन हल्दी साथमे। अब ई हम झोल बनाबै जा रहल छी, तऽ ओहिके हिसाबसँ झोलके स्वादके हिसाबसँ नमक देबै एहिमे। और पानी राखिके एकरा हम घोल लेबै कनिक। तऽ अभी 1 गिलास पानी लेने छी, देखै छी कतेक चाही। ई हम 1 गिलास पूरा राखि देलियै अभी बनाबै कालमे। अगर चाही तऽ ओहिमे राखबै हम पानी फेरसँ। ई तैयार भऽ गेल छै। तऽ चलू कढ़ाहीमे प्याज और आमके देख लै छी। ई देखियौ भुजा गेल छै आम और प्याज। गैसके हम हीट कम कऽ लै छी अखन। ओ राखि देबै ई जे हम घोल तैयार केलियै तीसीके। अगर आम नहि छै तऽ अपने सब एहिमे आमके अचार जे छै ई घोल तैयार केलियै, एहिमे आमके अचार राखिके मिला लेबै आ तब राखि देबै। गैसके हम बढ़ा देलियै हीट। कनिक सन पानी तऽ जेतै एहिमे, कैलाकि खदकतै अखन झोल। और आमके भी पाकैके छै, तऽ एहि बर्तनमे हम राखिके ई हम आधा गिलास पानी और राखि देलियै। तऽ पहिले हम एकरा उबाल आबै दै छी झोलमे। देखू एहिमे बढ़िआँसँ उबाल आ गेल छै। तऽ कनी देर हम एकरा आँचके कम कऽ के उबाल आबै देबै, खदके देबै, जेकि आम बढ़िआँसँ पाकि जेतै। ई देखू मध्यम से कम आँच पर हम बनेलियै एकरा। 5 मिनट जते भऽ गेल छै आओर ई आम भी बढ़िआँ से पाकि गेल छै, भऽ गेल छै। तऽ हम गैसके ऑफ कऽ देबै। तैयार भऽ गेल छै हमर तीसीके झोल। बहुत ही टेस्टी लगै छै आओर बहुत ही फायदामन्द छै। तऽ एकरा हमसब चावलके साथ खेबै। चावल आओर तीसीके झोल बहुत नीक लगै छै। आओर ई जे हम लेलियै एकर पाउडर जे बनेलियै, ई तैयार भऽ गेल छै। एकरा हम ई एयर टाइट कंटेनरमे राखिके 1-1.5 महीना तक अपना सब चाही तऽ यूज कऽ सकै छी। जब भी मन होइ तऽ खानाके साथ 1 चम्मच लऽ के चटनी जैसन खा सकै छी, आओर जब मन होइ तऽ तीसीके झोल बना सकै छी। आओर एकरा जे छै ई जे एना तैयार छै, एकरा हमसब लौकाके सब्जी जे बनाबै छी सादा कद्दूके, ओहिमे भी कनिका मिक्स कऽ के खा सकै छी, बहुत नीक लगै छै। तऽ आशा छै कि अपने सबके नीक लागल हेतै हमर ई तीसीके झोलके रेसिपी। तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करि देल जाउ, वीडियोके लाइक आओर शेयर कऽ देल जाउ। धन्यवाद, प्रणाम।